पद आनंद लोनिय बचन बोले हंसी ई विद्यापति गीतावली के 50म पद अछि। संगहि ई पद विद्यापति गीत सती में सेहो संगृहीत अछि। वस्तुतः ई श्रृंगारिक पद अछि। विद्यापति के संदर्भ में कहल जाइत अछि जे विद्यापति भक्त भक्त कवि सेहो छलाह, अर्थात भक्तिमूलक पद सेहो लिखलनि आ श्रृंगारिक पद सेहो लिखलनि। मुदा जे सफलता हुनका श्रृंगारमे भेटलनि ओ सफलता भक्तिमे नहि, से कोनो बात नहि, भक्तियोमे ओहिना भेटल। मुदा कहल ई जाइत अछि जे हुनका जे प्रसिद्धि भेटलनि, ख्याति भेटलनि, ओ श्रृंगारिक मूलक पद्यक कारणे। आ श्रृंगारके वर्णन करबामे एहन निविष्ट कवि हमरा बुझलासँ संसारमे एक आधटा अछि, जाहि निविष्ट भावमे ओ श्रृंगारके सुन्दर चित्रण अपन पदके माध्यमसँ केलनि अछि। आनन लोनिये बचन बोले हंसी, आनन मने मुँह, लोनिये मने सुन्दर, बचन मने बचन कहब, बोले मने बाजब, हंसी मने हँसिके। जखन सुन्दर नायिका अर्थात जखन सुन्दर मुँहवाली नायिका हँसि कऽ बजै छथिन तहन केहन लगैए? अमिय बरिस जनि शरद पूर्णिम शशि। अमिय मने अमृत, बरिस मने वर्षा, जनि मने जेना, शरद मने शरद ऋतु, पूर्णिम मने पूर्णिमा, शशि मने चंद्रमा। शब्दार्थ ई भेल जे जखन शरद ऋतु के पूर्णिमा के चांद, एना फेर से सुनि लिअ जे आनन लोनिय बचन बोले हंसी। आनन मने मुँह, लोनिय मने सुंदर, बचन मने बचन, बोले मने बाजब, हंसी मने हंसि के। जखन सुंदर मुँहवाली नायिका हंसि के बजै छथिन तखन एहन लगैए जेना शरद ऋतु के पूर्णिमा के चांद अमृतक वर्षा कऽ रहल यऽ। अमिय बरिस जनि शरद पूर्णिम शशि। अमिय मने अमृत, बरिस मने वर्षा, जनि मने जेना, शरद मने शरद ऋतु, पूर्णिम मने पूर्णिमा, शशि मने चंद्रमा। जखन सुन्दर मुँहवाली नायिका हँसि कऽ बजै छथिन तहन एहन लगैए जेना शरद ऋतुके पूर्णिमाके चाँद अमृतके वर्षा कऽ रहल अछि। अगिला पाँती, अपूर्व रूप रमणिया। एहि रमणियाके, एहि नायिकाके जे रूप यऽ से अपूर्व अछि। जाइत देखल गजराज गमनिया। नायकक उक्तिमे ई पाँती अछि। नायक नायिकाके जे अप्रतिम सौन्दर्य अछि तकर व्याख्या, तकर वर्णन, तकर चित्रण कोनो सखी लग कऽ रहल छथिन जे जाइत देखल गजराज गमनिया, एहन जे गजराज मने हाथी, अर्थात मदमस्त चालिमे जाइत एहन सुन्दरी नायिकाके अपन आँखिसँ देखलहुँ। काजरे रचित धवल नयनवर, ओहि नायिकाके आँखिके कोरमे काजर लागल छल। ओहि उस नायिका के आँख के कोर में काजल लगा हुआ था, काजल लागल छल, रचित छल। कतय तऽ धवल नयन वर, धवल मने स्वच्छ, नयन मने आँखि आ वर मने श्रेष्ठ। नायिका के श्रेष्ठ आँखि के कोर में काजर लागल छल, से केहन लगैत छल? तुलना जेना लगैत छल जे भमर मिलल, भमर मने भौरा, मिलल यऽ अर्थात बैसल अछि। जनी मने जेना, कतय तऽ अरुण कमलदर। अरुण मने भेलै, अरुण मने भेलै लाल, आ कमल मने कमल, आ दल मने जोड़ा। जेना लाल कमल पर दूटा भौरा बैसल छै। लाल कमल के तुलना भेलै आँखि से, आ काजर के जे रेखा छै ओ भऽ गेलै भौरा से। आगाँ अबियौ। भान भेल मोहि माँझ खीनी धनी। भान मने अनुमान, हमरा अनुमान भेल जे नायिकाके मोही मने हमरा, माझ मने मध्य भाग, खीनी मने कमजोर, धनी मने नायिका। हमरा अनुमान भेल जे ओहि नायिकाके नायक कहै छथिन, नायकक उक्तिमे पाँति यऽ जे हमरा अनुमान भेल जे ओहि नायिकाके मध्य भाग अर्थात कमर जे छनि से कमजोर छनि। कुछ श्रीफल भरे भाङि जाइत जनी, आ ऊपरमे ओहि कमरके ऊपरमे डाँड़के ऊपरमे जे नायिकाके कुछ यऽ अर्थात पयोधर से पुष्ट यऽ, तेँ ओ श्रीफल मने बेलके सदृश ओहिमे भार अछि। भरे मने भार, नायिकाके पयोधर पुष्ट हेबाके कारणे ओ बेलक फल सदृश ओहिमे भार अछि, तऽ भाङि जाइती तऽ कमर जे यऽ डाँड़ जे यऽ से टूटि नहि जाय, ई अन्देशा छै नायकके। कविशेखर भन, तेँ विद्यापति, कविशेखर मने विद्यापति, भन मने कहै छथि अपूर्व रूप देख कऽ, एहि नायिकाके अपूर्व रूपके देख कऽ राय नसरत शाह भजल कमलमुखी। राय जे नसरत शाह अर्थात नुसरत शाह जे बंगालके राजा छलाह, हुनकर भजल कमलमुखी, वएह एहन सुन्दरी नायिकाके भजन मने एहन सुन्दरी नायिकासँ मिलन केली। कहबाक अभिप्राय जे कवि विद्यापति एहि पद्यक रचना राजा बंगालके जे राजा ओहि समयमे तत्कालीन राजा जे नुसरत शाह छलाह तिनकर कालखण्डमे बा हुनकर राज्याश्रयमे एहि पद्यक रचना ओ केने छथि। कहबाक अभिप्राय आब ई कहय चाहै छी जे विद्यापति जाहि निविष्ट भावसँ, जाहि सुन्दर शब्दके संयोजनसँ अप्रतिम सौन्दर्यके काव्यमे प्रस्तुतिकरण देलनि, काव्यमे मे सुन्दर चित्रण केलनि, ओ काव्यके लेल एकटा महत्वपूर्ण उपादान सिद्ध भेल। काव्यके परिभाषे छै, वर्ड्स वर्थ देने छथिन, best words in best series. सुन्दर शब्दके जो सुन्दर क्रममे सजेबै वएह काव्य थिकै। तऽ चाहे हिनकर भक्तिमूलक पद हुए वा श्रृंगारिक मूलक पद हुए, ओहि पदके जे निविष्ट भाव तऽ ओहिमे छेबे करए, शब्दके जे संचयन करै छथि, शब्दके जे ओ जाहि तरहसँ शब्दके संग्रह कऽ के आ जे शब्दके ओ प्रस्तुत करै छथि ओ शब्द रोचक रहैत अछि, रसपूर्ण रहैत रहैत अछि, अलङ्कारपूर्ण रहैत अछि। एहि पदमे अनेको ठाम सुन्दर अलङ्कारके, मंजुल अलङ्कारके प्रयोग भेल अछि। पदमे अलङ्कार अछि, रस अछि, रस श्रृंगार रस अछि। श्रृंगार के स्थायी भाव रति भेल, अर्थात प्रेम विषयक पदके सीधा बुझियौ जे प्रेम विषयक पदके श्रृंगारिक पद कहल जाइत अछि। एहिठाम देखियौ, भमर मिलल जनी अरुण कमल दल। आब भमर मिलल, आँखिके कोरमे जे काजर छै एहिमे सम्भावना ककर बनि जाइ छै? भमरके। आ मुँह जे लाल छै तऽ ओहि लाल मुँहके कमल के ओहिमे सम्भावना बनै छै। मने कहैके मतलब जे मुँहमे कमलके सम्भावना आ काजर कोरमे काजर जे लागल छै ओहिमे अहाँके से भमरके। तऽ जतय उपमेयमे उपमानक सम्भावना बने तऽ उत्प्रेक्षा अलङ्कार होइ छै, तुलना होय तऽ उपमा अलङ्कार होइ छै। एहि तरहसँ पदमे हिनकर चाहे श्रृंगारिक पद हुए वा आन कोनो पद, सबठाम अहाँके अलङ्कारके सुन्दर ओ वर्णन केने छै। एहि तरहसँ ई जे श्रृंगारिक पद अछि, एहि श्रृंगारिक पदमे कल्पनाके आश्रयमे अप्रतिम सौन्दर्यके जाहि तरहसँ ई अपन पदके माध्यमसँ प्रस्तुत कयलनि अछि ओ अद्वितीय अछि, अलौकिक अछि, सुन्दर अछि। आ इएह कारणे विद्यापति श्रृंगारिक पदके कारणे काव्यक क्षितिज पर, संसारके काव्यके क्षितिज पर एकटा प्रतिष्ठा, एकटा व्यापकता, एकटा सुन्दर कविके रूपमे, एकटा व्यापक कविके रूपमे अपना आपके प्रतिष्ठित केने छथि।